कोनो आदत छै हमरा। बहुरानी दे रे। लिया आबै थियो हम दवा कतऽ रखने निकलि देलही थथलाल ससुराल जाइ छै तथा न फिटिंग फाटिंग थित है अरे फिटिंग में हाथ आता तेला अरे जा गधा तू एते जा दवा कहलियौ गा कथी? ससुराल जा जा तोहर ससुराल में आ तोहर ससुर के घर के आसपास में पूरे हक्कल डाइन सबके घर सब छै बुझली ने ये नंग जेबा कहूँ नजर जे लगा देतौ पोता तऽ हम कतऽ भऽ रहब देथा बाबा तोरा दिमाग नहीं ह हम ओहि दुआरे थोति लेलिए ती तथमा ताला हो पल्ले हाँ। खुला डाला दुएल ताला थिते हे देथा तपल हे हमर ताला हाँ। तब हमरा कथी ते दलुली तू नहीं बुझे कन्या ए कन्या हाँ ए तोरी भला बता बता थोड़े दाना माय तथी ने तथी बनबे थेलै आ कथी ने कथी बनबे चले उ बन हाँ, चल गेलै। आ कहलिए के छोड़ा के जे एहने जे पठबै छह ई बनबैते छलियै भागि गेलियै कहलियै रुकै ले तऽ जल्दी ओकरा लगबै ई ई सब पकड़ो तऽ बाबू देखी हमरा ई देते तऽ हम पूरा भात ने खा लेबो ते बात कह देतियो भात तर खा लै छै ई खोलिहो नहि से बुझि गेली जा ससुराल से एबे हाँ? हाँ यौ, नजर गुजर लगा दे तू दसवे के सीजन छै कुछ भऽ तऽ जेतौ तऽ बड़ बात है ने ई 10 दिन ना बड़ बच के रहऽ पड़ै छै तू नहि बुझै छै आ एकेटा बेटा छै टनिया ई सबके कोनो मुँह माया नहि रहै छै आ तू बौआ तऽ कथी भऽ गेलै देनियाई सबके पेट तऽ भरते ने तम थतम ए तोरा खा के पेट भरलो डनिया ना तऽ ते तोरो पेट भरते तऽ भगवान लत्था रे रे आ एकेटा बेटा छी माय के से नहि बुझै छी मर जेबी तऽ कथी होतो ला तू देव जेबा सेवा धानि कऽ तू एकटा भेल छ तोरा जे कुछ भऽ जेतौ तऽ घर परिवार में चला के हमरा सब जियब ये तऽ ला ना नीक से लगा दह हाँ नीके से लगा दै छी दे तादल तले थी हाँ नजर गुजर नहीं लागतो डनिया ही सकत आब तो कोई नहीं नजर लगा सके जो तोरा की टेंशन नहीं ले कपार दे कपार हाथ न ला दे दे आई खोल ना नहीं लगतौ खोल ना रे हाँ भऽ गेल ले ठीक भऽ गेल आबे चांद धऽ दह ओइला अइला धऽ दह ना का चांद चांद हाँ भोल में उदबे तलतै जाय ओइला धऽ दे हो तब नहीं पड़ते नजर विध होइ छै भेलै ला हाँ आब आब हमर पोता के केहनो डनियाही के नजर नहीं काम लाबा करतै। तथमा लाबा हम तथमा ये दा ना कर न रे चश्मा नहीं लगो ना आय छोड़ दो बेटा रे ये न सुन कथी? कोनो डनियाही के देखियो न जेना बुझातो डनियाही है तो कहिए सुइया धागा सुइया धागा कहिए थुया दादा थुया दादा थुया दादा हाँ। मंत्र पढ़ैत रहिए थुया दादा थुया दादा थुया धागा थुया दादा बुझिया आय एहि बेर कतऽ मेला देखबही रे चला न सबसे बढ़िया आप कथी मिर्चैया में मेला देखा मिर्चैया में देखी तू कए साल से लगातार जाइ छै एहि बेर दोसर जगह कतौ के प्लान बना कतऽ जेबा कतौ जे सकरा भगवती चल हाँ सही बात कर रहा वो बहुत बड़का मेलो लगी है मेलो आ मंदिरो बहुत जग जानी है मिरिथिया ले ताले मोले थाइया नमस्कार भैया जी ए मेहमान ई कथी के माला छियै पहनले ने देखियो आ त बुल विदा भेले तैयो ने ध्यान नती निया देखियो दथई पड़ले द देनियाही थब अहाँ गाँव में तहाँ ने बहुते या ई हमरा बाबा ते तथनिया ठीक या त ए दुआले थुलकता कबत देल त हमर बाबा एहि लगा त हम थुलतित लेत हती हमरा गाँव में डाइन जोगिन नहि है अहाँके बबे है डाइन ताहि दुआरे ओकरा जे है से अनुभव है कि हमरे जगह कहीं अहूँ गाँव में होते तऽ ई मिरचाई और पेन्हार लगल रह सुनार अहाँके यौ भैया दी हमर बाबा धामी है धामी थाल बुझाइया एहि दुनिया ते लोत नहीं है ई थाल बुझाइया दादू फिल्म के एलियन तो बैठे तला पति थुइया दोला थुइया दोला थुइया दोला थुइया दोला थुइया दोला थुइया दोला हो कथी के कथी? हो पिंगला के पोती के लागी एने बकलेल जमाई भेटलै रे पछिया तू नहि बुझबिही रे पिंगला केहन कंजर है से ने तू बुझै छी एते सुंदर लड़की के जे एहन लड़का केलकै कैले पाइ बचे दुआरे पाइ बचल के पिंगला आइ हो ओइसे बने हमरा से बियाह करा देते त कनिका निको लैते कहाँ के तोर तू तऽ अमेरिकन लड़का कारण छै रे बकलेलो है तऽ तोरा से मुंह कान सुंदर है हैक। हमरा से मुंह कान सुंदर है हाँ। जा हम तो आज नहीं जेबो मेला देखल नहीं जेबा के हो जाला डेढ़ बीत के है के नहीं है पिंगले पोती से बियाह करत हमला थाथुल में बाला मैदान होइया आ मिलते मिलते थतन थतन पर मिलते मिलते थतन थतन पर पेथाब होइया हमला थाथुल में बाला मैदान होइया कहाँ से दिलो दे दी मिलते थे बाबा दो ले थी ये कहाँ बता छी जाओ मर बाबा हम लवली ते धल वाला थी कथी बजले हम लवली ते धल वाला बिथल गेलौ पागल आदमी ककरो घर वाला कोई बन जेतै एते आसान छै फोटो देखा दू ना हमरा विश्वास नहीं है छ ई गेटअप में देती थी ते दुआरे तय थिए बाबा दी क्या पाउला सुलट के नहीं छ देखियो बाबा दी अब तते दिन बाती थे तो वही अनुसार तो हमर माय में भी देलते देलक ए जाने दिमाग खराब नहीं कर अरे लवली फोना या ते लवली देखी लगे किया त कथी बदी छौ का तू नहीं है थाली अरे नहीं लवली आ थाली जीते तो है कथी है? के होय देखी कौन बता भाई हम थी ये तो चाय ले लिए हन वेशभूषा बना के तो मैं तलते देते ये ने दफाई पड़ल है ना दसई पड़ल है तो हमरा सबके नहीं पड़ल है हमरा सबके कहाँ लगल है आइयो जीजा है गए हाँ ए थाली दियो आ तीन गो नहीं तली थी दाओ चुगला के बनल छै त आय आय देखियो ने दे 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 थम धाबियो ना तनी बहिन कथी ते समझत तो खेना छिके लगे ना छिके ला तो तो तैयो तो मिलता है वो थाली ला हम चाय नहीं खाएब नेबो ठीक है जाय साचे में मेजबान छियौ श्रीनाथ के चिन्हबो नहीं करै छी जो ले जो चलू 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 अंदर तलू ना गाम दाय पलात कनी दीदी तो जल्दी तैयो त्याली होते दाय पलते गाम हाँ 1 किलो दालि लऽ ले 1 किलो तेल लऽ ले चलि जा ककरा कहै छी दालि तेल लऽ के सासू माँ दो लल्ले थी खुश रह आइ मेजबानी कथी लगा के गेल छ देखू माय अहाँ ई थवालने जे नहीं तले थी तो थीत रहते तैला ती अहाँ तो पते बुझत हबे तू हम बुझै छी टोना मोना होइ छै तऽ एकटा दूटा लगबै छै कि जनता जकरा गाँठि लै छै मारा जीजा बेने आनि लेली लहसुन आ मिरचाई के चटनी आ भात अहाँके खाइ लए देब सोदगर लगत थुनू ना थाली दिया हम लहने लिया दाँव धर ले मेला ही अपने दाम में दाँव तो जल्दी थाथू माँ हमरा तनिया ते बिदाली त दिया हम ले जाइ छी उ तऽ काल्हे परसू से ध्यान है जे हम नहीं जेबै गाम कहि के दसैँ मेला में देखबै। रहबै, नहि जाइ थुनू ना अतला ला माई ही मदद धूत बना देने थोनाते त तहलते हमर पुतहुआ वो तो कम से कम मेला में घूमते ने तम से तम हमला दने जेबी दाइ गे नहि जेबै नहीं जेबी नहि तलू ना हमरा तेना नीक लागत जेना नीक लगाओ देखी थी थाथू माँ मनबै छी हम पठा देबै ये खाली दी आँय तनी थमान उमान धला पानि तानि ले आबि खाली नेमो तू तो दाइ पानि दे जीजा के। लहसुन आ मिरचाई कालू चटनी पीसा जाइ छै त धीत लिअ ना नेमो धीतेला भेल त ई त तथी आ चालू उतारि दै छियै त ई नहि भेलै बात पनी प्लेन तो बाजू ना बेटी के बैठ तऽ जेबही नहि जेबै हम गे केहन बकलेल हमरा नसीब में लिखा गेलै ने दसवीं भरल से ने दिन छै अपना घर में रहऽ पड़ै छै अपना देवता लग रहऽ पड़ै छै बुझली एहि पाली चलि जो आ दोसर बेर जे आबिहे ने तऽ रहिहे ओतै मेला हम नहि जेबै नीक लगै है ओतऽ नहि नीक लगै छौ बकलेल ढलेल ला कोनो करम के नहि लागैत रहै छी चटैत रहे भरि दिन बैठ के गे बेटी गे सोना ने सुन ने दसवीं छियै ने मूर्ति उर्ति बनल हेतौ ओहिठिना कोनो कोबला पाती करि दियै तऽ कमसँ कम मेहमान ठीको भए जेतै घर से निकलत तऽ तब ने कोबला पाती आ फोबला पाती करबै आ छोड़ तोरा साथे हमही कोबला पाती ओतै करि देबै हमही करि देबै जाय के हमरा नहि मन करी ले हम पूरी पका दै छियौ जते के घोघ टानने रहै छै या गर्मी में औनाइत रहै छी तऽ पुतोहु सबके घोघ ताने के रीति रिवाज छै तऽ टांगे पड़बे करतौ ने हम पूरी पका देबौ सनेस बना दै छियौ सुनो हाथमा बल लेत भऽ गेलै तैयो आब तले ला तलू साड़ियो सब पिन्हतै तब ने जीजा जेतै यौ रह जाओ ना जीजा साले जा मेला देखे ला दुनू कोई नहीं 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 हम मोहन किथिम के मलदावा नहीं थी लो तो हमरा तो दुथिया दुथिया तो दे रहि ने जा मेहमान कते जिद ध्यान छियै देखियो हम थातू माँ हमें रह लिए लिया तब तल मुगी तब हम नहीं जेबै तल ना हम नहीं जेबै देखियो तेना अगर मान ले हम तैयो नहीं अब अहाँ तो दुआला पथे बात छोड़ लिया थातू माँ जतै कि जतै प्यार से कहबै तब ने जेतै तलू त नहीं जेबै हम तलू ना तो तथी तमी भेल देता हूं त हम अपन नहीं जेबै हम एतै रहब भरि दशा नहीं देबे नहीं जेबै त ले ला थातू माँ हम जाती तो दिला बांध दिला आ इन हम तैयो नहीं आबै दुआला पथे बात छोड़ लिया मेहमान सुनू ना चलि गेलै छोड़ी के वजह से मेहमान रुसि के गेलै ना चलि गेलै कोनो काम ओकर नहि ओन्ने मांग फे मांग बुझली नाम के लागी घर वाला तब कथी करी तोरा नसीब में है तो ओकरे रह पड़तो ना तो जेबै ना दसै के बाद कते बजने तो बा हम तोरा से नहीं सकबो ले बात कर बुढ़िया कहल के दसे के बाद चल जेतौ तऽ जमाए पर सुरता रहे खाली हमरा जे सोचबे नहि करी गा एगो बात पूछियो कथी जीजा ला रहैत हेबी तऽ बड हंसबैत हेतौ ने हाँ हंसबै छी कि जो ना तू ही हमरा सटा में जोक देने रही है अच्छा हंसबै छै मोतार बेटी के कोनो फिक्रे नहि छै हमर